कचरी के दुकान पर, चले आना कचरी के दुकान पर, 5:30 बजे, 5:30 बजे मिर्चैया वाली लगाते हैं कचरी के दुकान। कचरी खा लो मिर्चैया वाली के दुकान। कचरी खिला दे। ए केम्हर केम्हर जाइ छ? हम आ जाइ छी मिर्चैया वाली के दुकान पर कचरी खाय ला। ओकर बाप रे कचरी फेमस छै ते दूरे में। से तो ओकर कचरी जहां ई समय 5 बाजल 5:30 बाजल कि हमरा दिमाग में ओकरे कचरी देखाय लगैया, ठनका लगैया। ओते जाइ छै काका से? हम तो रोज जाइ छी, आइ से जाइ छी, सालो साल से जाइ छी। चल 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 ओते। एको गाहक नै ले हमर कचरी मुरही खाय ला। आइ आइ बहनियो नै भेल, हमर घर दुआर केना चलते? एते कर्जा लए के हम कचरी के दुकान मुरही के दुकान खोललू या से अखनी तक कोई नहीं ले। हे भगवान, कोनो गायकार के भेज भेल कचरी निकाल लिया, निकाल लिया कचरी। भगवान छप्पर फाड़ के बैठू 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 बैठू, बस गरमे गरमे तो होइला। बाप रे देखै जे कचरी बने रहलै मिठिया वाली। आइ अहगर से देने छ ने घाटा अथी प्याज सब। बाप रे बाप, देखियो काका कते एमे हम प्याज मरचाई देने छियै। आ सुनो कसी ओना ले गेलु बड़ी टेस्टी, हमर बच्चा सब एते मन पड़ेल का, एते मन पड़ेल का, आब सब ना कहै छै अहीं दुकान से ले जेबै। हां देखियो भौजी, हम कहै छी ना अहाँ के एहन एहन कचरी हम बना के देबै ते ना जते मेहनत लगतै तते मेहनत कर कर के हम देब। बैठू बैठू बैठू। देखियो काका मुरही ताजा छै, बुझलियै? मुरही कुरकुरिया ने कनी, मुरही कुरकुर अपना हाथ से घर पर भुजने छियै, बुझलियै? अच्छा त ले जेबै तब त। हमरा चाय छूट जाय छूट जाय, लेकिन तोहर कचरी हम नहीं छोड़ऽ चाहै छियै। आगे में आगे कते के लेबै? 5-5:30 बजे छै, हमरा घुरघुरा पैस जाय तोरा कचरी दुआरे। आगे में घुरघुरा पैस जाय छै। हे भगवान दिन कर दाता, एना हमर दुकान के बढ़ाबै, गरीब दुखिया के की करबै? बेसन देने छियै, बेसन बेसने छियै बौआ। कचरी में नहीं कहऽ पड़त, अपन कचरी बाप रे कचरी रहै छै। कते के लेबै बौआ? गई में आगे की ताकै छियै? नै मुरही के देखै रहियै, मुरही करगर छै कि नै? अहाँ के पूछै छी कते के कते के देबै त नै बतबै छियै। कते के देबै? एबे दियौ पहिले। अच्छा लिअ, हमरा त बादो में लेबै। लबर हमरा कते के देबहक? पहिले लाबन टेस्ट कए के दहक ने, 3 गो कचरी दहक। हां हां मुरही दहक, एक अथी मुरही दहक, बस भाग ले मुरही। लेकिन कचरी लाजवाब रही, एकटा हम खाइए ले छी। बौआ ये हमरा कहियो नहीं देखलियै अहाँ? नहीं देखलियै, अथी कचरी जे दै छियै ने त्या लैया मे देखलियै। हम उ सबटा ले जायब, बुझलियै ना? सबटा ले जेबै। हां देखियो अहाँ सबके आशीर्वाद से दुआ से हमर घर दुआर चलते, बाल बच्चा हमर खैते, पेट भरते। अहाँ सबके मेहनत करके हम पेट भराब देब। बड़ टेस्टी छै। टेस्टी दियौ ने कचरी, ना हमरो दियौ ने। बेसन वाला छी कि गहूम आटा वाला छी? गई में बेसन वाला छी। अहाँ किया ना बात करै छी? नहीं रहै छै। आय काका केहन लागल? केहन लागै छौ? बहुत बढ़िया, बहुत धनिया पत्ता देने छै ने, काला नमक आरू जमैन आरू मंगरेल आरू सब देने छियै, सब टेंशन नहीं लियो अहाँ, बुझलियै? ता एके गो खाओ। चप्पा वाला त नहीं छियो, पकौड़ी टाइप कचरी छियो। देखियो एगो बात हम कहै छी, अहाँ सब खाइ छियै ना, पैसा सब लए के एलियै ना संग गई में हमर मुंह में दियौ ने, दियौ ने, दियौ ने। ये बौआ एना किया करै छियै? नहीं देखै रहियै, पकौड़िए देखै रहियै, पकौड़ी देखै रहियै। हां एना सुनू, बड़ सुअदगर यै। ओकरा से पैसा ले ले आब। अरे नवका ग्राहक जे ते ग्राहक छै ने, उ दिन दिल चरमा छै जे कएटा उधार ले लै छै, खा लै छै। ए बौआ एना सुनू ना, हां पैसा तैसा ये ना जेब में? ए पैसा अहाँ खा ना दियो, पैसा त भाइये ने छै। काका पैसा उसा दे दे। हम दे देबो, हम दे देबो। एते मेहनत से हम कर्जा ऋण लए के बनबै छी। हम एकटा बात कहलू, ओहि दिन हमर कनी मनी बाकी रहत, केना करबै? देबै कि इएह में कटेबै? इएह में अहाँ कटा लेबै, किया टेंशन लै छियै? हेतै त 2-4 टा कचरी दे देब। नहीं कांचे निकालै छै। आँय कांचे निकालै छियै? आइ के चूल्हि पर करै छै। लागत ह कचरी के एकरा, बुझल? आइ के सिलेंडर पर करै छै, चूल्हि पर करै छै, कखनो आँच लागै छै, कखनो नहि। कांचे छै। हमरा कांचे बुझाइ छै यार। अहाँ के ओना कांचे बुझाइ, अहाँ के मौगी के हाथ के खाय के आदत गिया त किया ने मौगी के कचरी बना देतै? देखै मे के नीक छै, कचरी केहन बनबै छै। हे चलो अपन अपन निमकक बात होइ छै, केओ निमक बेसी खाइ छै। काका सुनू त, नमक भए गेल? नहि, केओ निमक बेसी तेज खाइ छै, केओ कम खाइ छै। आब एहि बेचारा के लहकल नीक लगैत हेतै। कांचे छै। अच्छा त कनी देर आराम करू, अहाँ के जरा के दै छियै, बुझलियै? जरा के दै छियै। हां तू एगो दूगो लहकल मुंह छै आ झरखरा कचरियो खैते, साफ सुथरा पसने नै अहाँ। आगे त कान जे लागै छै, दोकान त लागे में लागै छै ई नमका ग्राहक छै त नहि देखा कचरी बिकै हेतै व्यापार तेपार हैये नीक से हमरा चक भाव की लगै करबै कर्जो ढेरी के छै ऋण कर्जा ल क आ तब ई दोकान वएह दुआरे हम पैसा मांगल नहीं आबैत रहै छै की रहतै त बेचारी अपने देत अहाँ त एहन नहि छियै 1-2 टका रहै छै त तुरंते अहाँके हैये हाथ में दए दै छियै ओहि दुआरे हम नहीं एलू मांगे ला कहियो काल के सीधा दियो ना ओहिना निकाले छै कांचे कांचे देखियो त दियो 5 टका और दियो 5 टका के दियो त अहाँ किया धरफड़ करै छी अहाँ के लियो जरा के देब हम अगर बेसी अहाँ हमरा लग घिनस्ता करबै त दोकान खोलल के दोकान वाली देख देख के बेचे हेतै हमरा बुझाइ मुंह ना मुंह तीन कोन में से वाला पैर करै छियै नीक से बैठ के खाउ ना चोरबा जकाँ किया लाग भागबै भागबै नै भागबै नै अगर भागबै ना त हमरा बता देबै जे हां हम मिरचाइया वाली हम पैसा दे नहीं सकबै हम भाग जाइ छी भाग के ये त मांग के खा लियो बुझलियै दोकान वाली के उगता भाग नहीं उगते भाग त मंगनी ओ कचरी खड़ा त खोजलियै हन कतौ ने हमर पंडित जी मिललखिन पता ने कतौ गेलै ने गेलै हटा जाइ सुनु ने कनिया की कहत पंडित जी के देखलियै हम देखै छियै गाय तेहन मरखैया छै से घर ने कर दै छै आ शीत गिरल छै जाड़ के महीना से ने बात समझ रहल छै पंडिताइन की कहियन की उ त मिरचैया वाली के दोकान पर छन कचरी खाय त ई सौसे खोजने फिरे छथिन हरा गेलै कोनो पंडित जी my गे my गे मिरचैया वाली के दोकान पर कचरी खाय लगले हां मिरचैया वाली के दोकान पर कचरी खाय छन मुरही खाय छन कते नीक हंसै छन बजै छन कचरी वाली के लाइनो मारै छन कनिया ये कनिया घर में रंग बिरंग के तरुआ भरुआ कचरी पकौड़ी सब बना दै छियै आ से हम कोन गारि दिए लेकिन अहाँ त जजमान छी हम की बताओ हम घर के घट्टी आ पर घर हंसी लोग की कहते जे पंडित पंडित जी के ई खिलाफ कर रहल छै आ खुआब करै छै खिलाफ ई की करथिन बुझलखिन ना पंडित जी छन छुतहर पंडित जी नाम पर कलंक छन बुझलखिन की कहियन हम ऐठिन हंसी मजाक हा हा ही पंडित जी के यह शिक्षा छै ई दांते अंगुरी कथी कटै छथिन आइए नया बात छन कनिया एहन बात त हमर पंडित जी नहीं छलखिन एते पूजा पाठ करबै छै शादी विवाह करबै छै एना नहीं भ छै एहन बात भेलै हन एके बेर की कहलियन पंडित जी नाम पर कलंक छन के बेर कहियन से पहिले कनिया अगर ई बात हतै त एहन पंडित जी छन जे पंडित जी से कोई बियाह शादी नहीं करे त हम जनऊ नहीं करे त शुद्ध जनऊ भ जेतै एहन बात नहीं बुझलखिन मुंह के बात मुंहे में राखू अगर ई बात सत्य हतै त हमरे नाम छै पंडित ललमुनिया नहीं ओकरा जे छै मार अथी सब मार फाड़ से गैर पूरा देह के लाल क देलिए त फेर कथी हां त जाके करत आय लिया में ई त खेलू हमरा बहुते मन पड़ल या हां बना के हमरा ला 10 टा राख दे हम आबै छै तबे करती बाजार से तरकारी ओने से लेना आबै छै ग्राहक सब छै आशा ताबे दियो ना आराम से हमरा ला राख दे हम जाइ छियै करती ठीके ये ठीके ठीके ये और हे ओइ टोलो में खबर कह देबै अच्छा हम कह देबै ना टेंशन आय कचरी त बढ़िया रहा बुझलहक हां पहिने हमरा एगो कचरी और एमे ओए बुगल जा ओए बुगल जा हमरो एकटा कनी आगि लग रहल जे सतिया कही हम सब कनी अथी भेलौं कनी आगि लागै छै त और तहन मोन लगै छै एकटा हमरो दिया मिरचैया वाली एकटा हां गई गिन्ना जाब के एगो कचरी खाइ गिन्ना जा जाम पूरा गिन्ना जाइ छी ई कचरी बढ़िया दाइ गे दाइ देख आय आ कहै छै चिकन पंडित जी के करनी देखियो आ जब रौदा में का ठार करते त घर में बिना प्याज लहसुन के पकौड़ी रे कचरी आ तब ई जे छै से कचरी खाइ छियै हां कते गो पहिले नहि निकल पहिले कखनो के खाइतो नहि छियै हम कखनो मोन भेल त नहि शांत भए जाओ काका तो एते तू गरम किया भेल की करै छियै झगड़ा करब हमरा दुकान पर पैसा दियो पैसा आइ त हम बंद 50 टका बा उनकी वाके ने देखियो बाप रे लोग सब देखते की दैया के दैया से हम आई गांव आई गांव कत चल गेलै बाजार खसवा ठनका वाला ले ले एगो बाजार और निकल भाग गेलै भाग दौ नै तू पैसा दुनू के भरपा कर 100 रुपया हमरा हो किया करबा हम नहीं ये तोर मौगी के कारण हमर दुकानदारी ठप भ गेलै उ भाग गेलै ओ बाप रे बाप बाजार खसवा ई त गाय का के नौ हाथ के किया कही जे ओकरो पैसा हमरा लागल 100 रुपया हम जे छै से हम कचरी पैसा तू हमर लूटबा है तोरे हम अरे हे हमरा घरवाली के मारै छै हमरा घरवाली के मारै छै अरे तो हे त कोई सब हमरे खिचै छै हे छोड़ दे अरे बाप हमर पैसा दे हमर पैसा दे जल्दी निकल गोतिन छी हमरा से के दस ला दै छी अपन से से नहि छौ अपन से हमरा छौ बड़ मीठ लगै छौ उ आइले हमरा दोकान में कचरी खाय ले पैसा ला भइ दाई कहि बड़का अथी छौ तऽ हमरा से के तोरा बड़ मीठ लगै छौ ले त केना लै छी हमर पहिले पैसा लखिया गमछी तू गमछी लगा की करबी तू गमछी का फेंक देबो ऊपर देखी देखी सैया डाही के हां बटवा नाही कहि के जा त हम दूगो लोग के जजमान सबके सब के पैसा ला हम तोड़ देबो तोड़ तोड़ देबो तोड़ बुझली कि ना पैसा देबी कि ना तोरा लाज रहे पैसा हम देबो हम ओते मेहनत से कचरी के दुकान खोलिए सबटा जे से के अपन बेटा के करे खिया ले सबटा मां बाबा के चच्चा दिन आनै छलै कचरी बनबै छै की की बनबै छै उसरा के भागै छलै दाइ के तोरा से एक रत्ती तोरा से समझै मुकाम छलै छौ सबके फुसला के सब एनाहि चलि जाइ छथिन अगर